दोस्तों, आप लोग को विश्वकर्मा पूजा की ढेर सारी शुभकामनाएं। और देखिए मम्मी अभी पूजा कर ली है मशीन सबका ना मम्मी? हाँ, और आप अहूँ सबके ढेर सारा शुभकामना दै छी विश्वकर्मा पूजा के। और हमर यूट्यूब चैनल दरभंगिया भौजी ब्लॉग चैनल में अहाँ सबके स्वागत यऽ। फेसबुक पेज श्याम पासवान जी के छै, ओहोमे अहाँ सबके सब गोटा के स्वागत और जुड़ल रहू। तो देखियौ एखन जे छै हम बाबा विश्वकर्मा के पूजा केली हँ। जय बाबा विश्वकर्मा। और कहै छै कि बड़ा सा कोई गाड़ी या कुछ भी रहे तभिए नहीं पूजा करी। पूजा हमेशा छोटा हो या बड़ा, हर एक सामान के पूजा करी। जैसे मान लिअ चापाकल के पूजा कऽ लिअ, अगर अहाँ के पास कोई लोहा लक्कड़ सामान छै ताहि के पूजा कऽ लिअ। जरूरी नहीं छै कि घर में कार ही रहे तब विश्वकर्मा बाबा के पूजा करी, कियाकि विश्वकर्मा बाबा के कृपा हरेक भक्त पर रहै छथिन। तऽ छोटा हो या बड़ा हो, पूजा पूजा होइ छै। तऽ देखियौ हम अखन मशीनके पूजा केली हन और बाबा विश्वकर्माके कृपासँ जे छै खुदके ही अपन कपड़ा सिलाइ कऽ के पहिरै छी। और एम्हर मोबाइलोके पूजा केली हन, देखियौ जे ये मोबाइल सबसे वीडियो बनै छै। हाँ, यहाँ मोबाइल सबसे वीडियो बनै छै। और इधर माता रानी भी छै, देखियौ। देखिए सिमरन भी है यहाँ पे। सिमरन, ये फोटो देखो मैया का जो है वो, मतलब एमे कांटी मार दियो। देखियो अखन जे छै पूजा भऽ गेल हन। प्रसादी सबको देना है। हाँ, हेलो, देखिए हम भी पूजा कर रही है, मम्मी कर रही है पूजा। हाँ, साइकिल के पूजा केलक हन सिमरन। और हमर घर के ब्लॉग में स्वागत करै छी अहाँ सबके। वीडियो कुछ दिन से जे छै लॉन्ग वीडियो हमर जाइ नहीं है, लेकिन किछु दिन से जे छै अहाँ सबके हमेशा बताबै छी कि अहाँ सबके दुआ से तबियत थोड़ा ठीक भेल हन और वीडियो आब जे छै अहाँ सबके लॉन्ग वीडियो देखैके मिलत। अखन तक पूजा के लिए बस माता रानी के आशीर्वाद छै और अहाँ सबके भी आशीर्वाद सपोर्ट छै। अखन प्रसादी हम जा रहल हन दै लए, जेकि फूल एहिमे रहि गेलै, देखियौ फूल और सिन्दूर भगवान जी के पास है। हाँ जाओ सिमरन, इसको रख दिया जाओ। तऽ ई देखियौ प्रसाद छै, जेकि बाबा विश्वकर्मा के प्रसाद तऽ जानै छियै बुनिया और सेब छै। अहूँ सबके खाइके आ कमेंट में लिखू। और दरभंगिया भौजी ब्लॉग चैनल के अहाँ सब ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करू, एक गरीब के भी आगे बढ़ाओ, कियाकि बहुत आदमी तऽ आगे से आगे बढ़ि गेलै, हमरो तऽ अहाँ सब सपोर्ट करू। चलू प्रसाद दिले जाइ छनि सासू माँ। देखिए दोस्तों बारिश भी हुआ पूरा, देखिए कीचड़ कीचड़ लग रहा है इधर। और देखिए मम्मी जा रही है, दादी वहाँ पे खाना खा रही है, दादी बैठे खाना खा रही है। दादी, दादी को प्रसादी दे दी मम्मी। दादी हंस रही है हमें देख के। और इधर देखिए मेरी चाची, इधर बड़ी मम्मी खाना बना रही है। इधर देखिए प्रियांशु को देखिए खाना के साथ साथ प्रसादी भी खा रही। खाना बनबै छी नहि, खाना बनबै देखै छियै, स्पेशल तरुआ सब छना रहलै हन। तऽ देखियौ की भऽ गेलै, ओने में आके वायरल कऽ देब। हाँ लो, अच्छा तुम भी लो काजल, लो थोड़ा थोड़ा तुम भी लो प्रसाद। तो प्रसाद होइ छै, बस थोड़ा सा बचले हैं। देखियौ कृष्ण भगवान के ना एकटा चाना में सब गोटा खेलखिन, तहिना जे छै प्रसाद प्रसाद होइ छै। अहूँ सबके नाम प्रसाद हम सब खायब। तो आप लोग को वीडियो कैसा लगा आप लोग कमेंट में बताइएगा। जी जी जी।